हे भगवान, दोसरके धियापुताके देखै छियै कते नीक पढ़ै है लिखै है। हाँ, जे जे बात मतारि बाप कहलक सबटा केलक, सबटा केलक, लेकिन हमर बेटा केहन कुपतनरहा भऽ गेल से नहि जाय, केहन कुपतनरहा भऽ गेल, एकोटा बात नहि मानै है, दिन भरि कतऽ रहै है नहि रहै है, कोनो था पता नहि रहै है, हरदम घरसँ बेपत्ते रहै है, घर हरदम हरदम लापता रहैया घर से। ओकरा लऽ कऽ तऽ परेशान रहै छी हम, परेशान रहै छी। पढ़ऽ लिखऽ कहै छी तऽ उल्टे हमरा बात कहि दैया, उल्टे बात कहि दैया। आ दिन भर दिन भर गुंडा मवाली जी का एन्हर से ओन्हर, ओन्हर से ओन्हर छिछियाइत बुआइत रहै ही, छिछियाइत बुआइत रहै ही। की करू हम नहि करू से नहि जान, परेशान भऽ गेल छी ओकरासँ, हम परेशान भऽ गेल छी। भगवान के दिह के छला तऽ नीक बेटा दी तऽ कोख में कि एहन कुपत न रहा जे एकोटा बात नहीं माने है। एकटा बेटा सोचली पढ़ लिख के आगे बढ़त, बुढ़ापा के सहारा बनत। के मार गेला गो? के मार गेला? चल ले अब भले चल ले बेटा, खाना निकाल दिया। ना खेबो ना, 100 रुपया दीता। 100 रुपया? हाँ। से किया दिया? कहलियो ना 100 रुपया। पैसा वैसा नहीं हमरा, हम नहीं देवाली छियो। भात खो, भात खो, घर में भात तरकारी दाल बनल है, निकाल दियो, खाना खेबे। ना। अरे भर भर दिन खाय नहीं छै, कत छिछियाइत बोइत रहै छै। हम जतबे बात कहियो ओतबे बात सुनल कर। गे माय 100 गे। रुपया ला तू चुपचाप। ई तू की खा रहल छी रे? चल। छोड़ ने दही, तू किया पगला तगला गेल छै? किया पढ़ा लिखा के उम्र में तू की सब कर रहल छै? की सब कर रहल छै बाबू? देख तोरा सोना, हम की कहलियो? हमर हमर कुछ बात कहलियो? हमर बात सुन। हम की कहल छी? देख बा, देख बा, हम तोर माय छियो रे। हट, हम कुछ कहै छियो तोरा सुने नहीं छी? हे भगवान। कहलियो ना 100 रुपया दिले। हमरा लग नहीं पैसा वैसा, जो नहीं पैसा वैसा हमरा लग। तू नहीं देबही? कत से दिया, कत से दिया? कहै छौ सुअर दे मन से दऽ दिले। भर भर दिन में तो 200-300 रुपया खर्च करबे, कत से आइते रे, कत से आइते? तू नहीं देबही तऽ? 400 बाप देहारी कमाई हो, हाँ ओई में तोरा हम 200-300 दली तो खेबे कथी से, कथी से घर परिवार चलता है? बाज और की बाजै छै, सबके हम उल्टा उल्टा के फेंक देबो। पकड़ा गेली तू। कथी पकड़ा गेली? कथी पकड़ा गेली? कथी हम लोग सब रुपया मांग? तू चल जो घर से बाहर, से तबे हमर घर चैन रहैया। चल जो घर से बाहर, ओनिए जाके मर के नहीं जाय छै, जो ना। तू 100 रुपया देबी कि नहीं? देबी कि नहीं? आब ला ला देबी, मारि देबो सोझे। हम कहै छौ दऽ देले रुपया। हमरा अपने ओतऽ गांजा सढ़ल या गांजा के पुड़िया लायब से नहि तू दै छी। देबी कि नहीं? देबी कि नहीं? कहै छै सोहर दे मन से दऽ दे, नहि तऽ सोझे हम प्राण लऽ लेबो हम अखन दे। मारियो दे ना, मारियो दे, ले मार दे, नहीं कतू कहबो आब। तू नहीं देबी तऽ तू नहीं देबी? नहीं देबी? रे सुन ना हमर बात, रे छोड़ रे। तू देबी कि नहीं? दै छियो, दै छियो, ले। ला। दै छियो, ले। ला। कोन ला। कुट्टा बजर खसुआ केहन हमरा कोइख में जलम लेले रे, केहन हमरा कोइख में जलम लेले तू? जाके मर जो ना, ऐसा नीक हम निपुत्र रहते से नीक निपुत्र रहती तो कम से कम चैन से तो रहती है। तोरा सन के कुपत न रहा बेटा, किया हमरा कोइख से जलम लेला? का कहै छौ रुपया? किया? 30 गो रुपया आएगी। अब नहीं छै हमरा लग पैसा, नहीं छै, कतऽ से दियौ हम? तो ये तो 30 गो रुपया से की हेतै? एगो पूरियो हेतै? भगवान नहीं ने ई तऽ खोसी। सिखले में हमरा रुपया खत्म बेटा हो जाए। तोरे सेहत के लेल कहै छियौ, खराबी करतौ रे, फफड़ा जड़ की जेतौ, खराबी कैंसर भऽ करतै जेतौ। की नहीं खराबी करतै? ई सब तू खेला से छोड़ही। कैंसर भऽ जेतौ रे, गांजा सिगरेट पीला से फफड़ा जड़ जेतौ बेटा। हे भगवान। ओ, हमरा कोनो बात के एकरा पर कोनो असर नहीं छै, कोनो असर नहीं छै। की करू हम, की करू नहीं करू, हमरा कुछ नहीं समझ में आवे, कुछ नहीं। रे मोबाइल कतऽ छियै? जाइ छै बेचै लए। रे पागल तागल भऽ गेली की? मोबाइल तो के बेचबी है? घर में मोबाइल लेके आइ के लऽ दऽ, तू एकरा के बेचबी? रे छोड़ा। हट। पागल भऽ गेल, मारि देबो हम, कहि दै छियौ। फेर कहै छौ हमरा से अथी नहि कयल कर। मारि देबो हम, नहि हाथ उठबै छी ताहि दुआरे। एकटा बेटा से बिन बेटे के हम रहब। ला मोबाइल। नहि देबो। मोबाइल ला। नहि देबो। तू की कहली? मोबाइल ला ना। की कहली? की कहली? कहै छै मोबाइल ला। नहि देबो। मार देलकै। नहि देबो। की कहली? हट, केहन बच्चा छी अहाँ? है। एहन बिगड़ल बच्चा पैदा केने छी। ए, बेसी लबर लबर नहि बाजू। कथी लबर लबर नहि बाजू? अरे हम मारे छी अपना माय के बाप, अहाँके की जे है? हेले, अहाँके की जाय? ओ घर के सदस्य नहीं है अहाँके? कोई नहीं है, कोई नहीं है। कोई नहीं है। अहाँ की कह लेबै नहीं हमरा? बजियो, नहीं की बजियो। कह लेबै? नहीं बाजू। केहन संस्कार बाल बच्चा के देले है? ढल्ला देतन माय के, माय पर ए। माता पिता पर हाथ उठाइ दे। बेसी लबर लबर बाजब ना, जुत्ता खोल के सोए जुतियावे लगब खैले। देखो। सोझे जुतियावे लगब। निकलू कि नहीं हमरा अंगना से? चल जाओ। हट, निकलू हमरा अंगना से, निकलू। अहाँ सबके झगड़ा में हाँ, के ले। के चल। अहाँ सबके झगड़ा में चल इधर। ऐसन घर दुआर में। पागल छी तू, पागल छी। कथी कहते हो? अरे बाहरी आदमी के कोई ना कहै है। जा रहल छौ मोबाइल बेचे के। छोड़ तो दे मोबाइल, तो ला, ला मोबाइल। नहीं देबो। हट हट। रे जो रे, कथी हल्ला छै? कथी छै? कथी हल्ला छै रे? पागल भऽ गेल अच्छा अहाँके ना, हटि बेटा जा, पागल कथी भऽ हटि गेल। गेल? कथी हटि गेल? सामने से हट जा। कमाइ ना। हमर भेजा सटकतौ ना। कथी भेजा? सोझे अन्ना ये सोझे रगड़ देबौ। देखी। कुंजी वाला बाप हो के बाप के तू सरा मारबी देबो है। जेल में जाके चिल्ला दे हमरा। कथी सरा देबौ? कते फसा कथी सरा देबो? कथी सरा देबौ? की करौ? रे तू देखबी। हे। बाप रे, कुंजी वाला बाप हो जाना मत ना। कपार फाड़ि देबौ सोझे। पाकी पाकी दै छै। दियौ ना। पढ़ै ना कोइ। नहीं नहीं मारियो। खाली नशाबाज के रे हैं। करबै, करबै। तोरे के भाग। करबै। घर से भाग। खतम। रे छोड़ ना, छोड़ तू बाप के, छोड़, छोड़ दे। बेसी बाजवा से सोझे लली पकड़ के दे ये तोरा। ये नहीं सुधरे वाला है। लाख कोशिश कर लो, नहीं सुधरे वाला है। मतार बाप के मतार बाप नहीं बुझे है। सौ के सामान सब तऽ फेंक देलक। एक काम करू, एक काम करू अहाँ, हम मोह माया छोड़ै छी, छोड़ै छी मोह माया। मरलै तैयो, जी लेतै, पढ़लकै तैयो, नहि पढ़लकै तैयो। जाओ अहाँ पुलिस के बोलो नहीं। ठीक छै, हम बजेले आबै पुलिस छी। के बोलो नहीं, बजा थाना में ठोक ले देबै। ना, कोन बाप या बजेले आबै छी। कोन बाप दादा अहाँ जाओ। बजेबा? बजा ले। बजेले आबै छी। बजा ले, कोन बाप तोरा दादा? सबके बेटा से हाथ धोकर रहब हम। नहीं चाहिए एहन बेटा, नहीं चाहिए। राम। सा ये इंसान है आपका खूब बेटा। बदमाश है, हद से पाँच पढ़ने सौंसे लिखने घर के उम्र में इस तरह का हरकत करता है घर में। देखिए सर, देखिए, देखिए। ऐ, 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 देखिए सर, ठीक है, ठीक है सर। मारू सर, मारू एकरा। क्या रे? टांग हाथ क्या? तोड़ दियो। क्या रे? टांग हाथ तोड़ दियो एकरा, बड बिगड़ गेल हा। ऐ, सौंसे तुमको फेंक शर्म दिया नहीं होता सर। है? ऐ? मुंह के तक माता पिता पर हाथ उठाता तुम। टांग हाथ कहते तोड़ हैं, दूंगा। हाथ नहीं लगाइए, नहीं तो देख। क्या कर लेगा? क्या क्या कर लेगा तू? है, मुंह लगबै छै, ले लगा। हम बाप दोसरा से पता थोड़े है। झगड़ा कर रहे हैं। बाप पता से छोड़, छोड़ देता हूँ। किससे तुम झगड़ा कर रहा है? किससे? अरे अपना मैक से झगड़ा करे हैं। तुम मार दोगे उसको? अरे आज कुछ भी कर ले। गाली बोलोगे? कुछ भी करेंगे, अपना मैं के बोल रहे हैं बड ना। बिगड़ गेले, बड बिगड़ गेले। माय के माय नहीं समझे, बाप के बाप नहीं समझे। देखिए, ये सब कमी जो है आप लोगों का है। सर, हम कुछ पहले से बच्चे को मन बढ़ा देते हैं, है ना? उसको पैसा का लोभ दे देते हैं, उसको जो है अलार दुला करके उसको जो है खराब कर सौंसे दिए। फेंक दिया आ, सामान सबके। और आज भोगना पड़ रहा है तो कर रही बात। ए, इधर सर, कहै छली एकलौता बेटा या मारबै हट पीटबै रहिए। कुछ भऽ हट जेतै। रहिए। इधर आओ, इधर। ताहि हट दुआरे रहिए, हट कुछो नहि रहिए। कहलियै। फिर देखिए हे। ताहि दुआरे दे सर। बोलते हैं, छोड़ दीजिए। हाँ, एकलौता बेटा दुआरे कुछ नहीं तुम्हारे कहलियै हम। जैसे ही जो है लबरा लुच्चा को हम लोग जो है खाना में बंद करके और सीधा करते हैं, समझा कि नहीं? जब ये डंडा पड़ेगा ना तो बक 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 बोल देगा, हैं? पढ़ल लिखल संस्कार नहीं तुमको रे। पढ़े लिखे ला संस्कार कहै नहीं है। छी। पढ़ाई लिखाई का उम्र छोड़ करके आ तुम जो है दंगा फसा करता है घर में। नशाबाज करे छै सर, हर चीज पिए खाइ छै। हे, बेस लबर लबर। देखिए, देखिए। उंगलियां अथी कर दो। प्रशासन के, प्रशासन के भगै छी कतऽ, ले ना। प्रशासन मारि के देबै, सामने। टांग हाथ तोड़ि दू, मारि दू एकरा। फिंग बिंग करे करे आई प्रशासन के सामने। पढ़ल लिखल ला कहियो तऽ हमरे मारि के नहीं, घर से सुधारने वाला निकल नहीं जाइ है। हा। सुधारने से वाला हमरे मारि के घर से हम निकल देख जाइ लिए, हा। देख लिए। अभी मेरे सामने गांजा में जब मार भांग आएगा तुमको। सिगरेट फलामा हम नहीं चिलामा जाएंगे। सबटा खाइ पिए हा सबटा। क्या कहा? हम नहीं जाएंगे। मार नहीं देखा है तुम पुलिस वाला का कैसे मारता है तो? ए, आए? कौन कौन पुलिस वाला के हम तो जेबी में घुमाते हैं। क्या देखो कहा? सुनलिए, सुनलिए। पुलिस वाला के जेब में घुमाता है। जेब में घुमाता है तुम? नहीं हाँ? और घुमा ले। आब गारि पढ़ी ना हिनको मतार बहिन के, पढ़ी ना। अरे ये तो बहस करके दूर हो गया है आपका बच्चा, समझे हैं? आप लोग मन बहसा दिए हैं, आप कहते हैं कि सही हो जाएगा, सही होगा आपकी नो। की करिए सर, की करिए हम? जा रहा है अब ये थाना में, अब इकलौता इसका जिंदगी बेटा। जो है नहीं, वहीं नहीं, बर्बाद नहीं, होगा। ले जा, इकलौता बेटा सोच के हम सर हर चीज जे जे मंगल के से से हम दैत रहली, जे जे मंगल के से से दैत रहली, से आब बच्चा एहन भऽ जेतै बिगड़ के दूर, एहन बिगड़ के भऽ जेतै। तो अब उसका अंजाम आप भुगत रहे हैं ना। सही कहै छी, आब तऽ हमरा आरके नहि गुदा नहि यऽ, नहि गुदा नहि यऽ। सर खोल अगर शुरू से इसको पढ़ाई लिखाई के भाषा समझाते, पढ़ाते लिखाते, शिक्षित बनाते, तो इस तरह का जो है हरकत घर में नहीं करता। सही कहै छी अहाँ। लेकिन बहका बहसा करके बच्चे को जो है आपने खराब कर प्यार दिया। दुलार दऽ कऽ हम सर पर चढ़ा लेली, हमरा ऐसा- सर पर चढ़ि कऽ नाचऽ लागल, सर सर नाचऽ चढ़ गया लागल। ना, आपने सर आपने एहन गलती कर ली। हर मुजरिम यही कहता है छोड़ दीजिए हम आप नहीं करेंगे, सर, सर, लेकिन सर, कैसे समझ ले हमारे बाबू, सामने में तू बाबू, जो है माता समझा पिता को ले। मारने लगा। समझा भाई कैसे तू छोड़ तो देंगे? चचा बदमाश है। बाबू बचा लेना बाबू। अहाँके अहाँके बोलौली हन। क्या हुआ? हम अपन बच्चा के डराबै धमकाबै ला एकरा पकड़ के नहीं। कैसा इंसान हो तुम हैं? एक बार कॉल करके पुलिस वाले को वाले को बुलाती हो, सर। हैं? आप कहती हो छोड़ दीजिए, सर देखियो डरा दीजिए, धमका दीजिए। थाना में जे लऽ के जेबै एकरा, एकर जिंदगी बर्बाद भऽ जेतै। अगर एकरा नाम से एक बेर केस भऽ जात तऽ जिंदगी बर्बाद भऽ तो जेतै। ये सोचना चाहिए ना पहले कि हम थाना के पास क्यों जाते हैं, हैं? पहले थाना में क्यों खबर देते हैं? अहाँ दू चारि थप्पड़ मारबै, डरेबै धमकेबै तऽ सुधरि जेतै, तें दुआरे बोललियै। नहीं अब तो यो सर सर, छोड़ सर, कानूनी सर, इस फसल छोड़ का दीजिए फैसला सर, करेगा। छोड़ मैं मैं बचा लेना दे। आइके बाद एहन गलती नहीं होते, आब नहि ने करबै एहन गलती। नहीं हमने जे जे कहबो से से बात मानबी ना? सबटा बात माने ला तैयार छी। गाजा भांग तऽ नहि ने पीबी रे? नहि। बाबू, तोरे लेल ने कहै छियौ कि अपना लेल हम कहै छोड़ छियै? दीजिए सर, छोड़ दीजिए। सब छोड़ दियौ। देख लो, देख लो, जिस माता पिता को तुमने मारा पीटा है, वही माता पिता तुम्हारे जो है सलामती मांग रहा है कि गलती कर दिया छोड़ दीजिए। अभी भी सीखो, कम से कम असंस्कारी बनो, पढ़ो लिखो और शिक्षित बनो। चोट्टा कहीं का सर भविष्य बहुत खराब बड़का करने के गलती चक्कर में भऽ गेलै लगा हुआ हमरा है। से, बहुत बड़का गलती भऽ गेलै। देखिए गलत आपको के कहने संगे से हम रह जो है के। इसको छोड़ रहे हैं, समझे? और आदि से सिखा दीजिएगा कि इस तरह का हरकत नहीं करेंगे। सिखा देबै। गलत के संगत तू छोड़ देबी आ जे जे कहबो से से करबी, करबी ना? सबटा करबो आपसे। है जा। बदमाश धिया बहुत पुता बहुत कहीं। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद कि हमरा बेटा के आबि कऽ अच्छा सुधार देले। अगर अहाँ नहीं अतियै तऽ ना जान भरि जिनगी एनाहिते करिते रहि जैतै ई। क्या बहुत बहुत कीजिएगा धन्यवाद। मैडम, बच्चे को अगर नहीं समझाएंगे बुझाएंगे, लपड़ थप्पड़ नहीं मारेंगे तो वो नहीं समझेगा। तें दुआरे ने अहाँके बोललियै, हमरा आरके बाते नहि लेकिन सुनै आज छलै। दिन से इस तरह का बात नहीं होना चाहिए, बच्चे को ज्यादा बढ़ावा नहीं दीजिए। नहि देबै। हाँ। आ हम सब जे हाथ उठबै छलै हमरा बच्चा आरके है तो मारै बच्चा छलै। ही बनकर रहे। देख लिए सब्सक्राइबर बाबू हैं, अभी भी अपने समाज में जो ऐसे ऐसे बच्चे सब हैं कि वो बहस करके दूर हो चुका है। और सब गलती है गार्जियन का। गार्जियन क्या करता है कि पहले ही जो है लार प्यार करके, पैसा दे करके, दुलार करके उसका भविष्य खराब कर देता है। और वो दुलार से सिक्का चढ़ जाता है, मन बरू बच्चा हो जाता है, और वही आगे चलकर जो है बदमाशी करता है। बुझे कि नहीं बुझे? देख लिए ना चुनलाल का कितना बड़ा कारनामा था, हैं? तो इसीलिए आप लोगों को कहते हैं कि इस तरह का काम जो है आप लोग नहीं करेंगे। जो बच्चे को बढ़ावा देंगे, उसका मन बढ़ाएंगे और उसको जो है चस्काएंगे, नहीं तो बच्चे का ज़िंदगी खराब हो सकता है।